देखो ई झूठे फूसे के झगड़ा है, बुझल कि ना? एकरा समय रोज रोज झगड़ा होइ छै, डेली बाय डेली झगड़ा होइ छै। आ केकरा में गलती है ने, सब नेता के मालूम है। सबटा जाने है नेता। सबटा जाने है हो। आ अपना सबके झूठे के भोरे भोरे बजा लेलको ह, आ देखो एठाम बैसल छी। जबरदस्ती झगड़ा के कोनो बात है? उहे ने। हाँ? कहू तऽ नमस्ते भैया। ए, प्रणाम नेता। आ प्रणाम प्रणाम। अपना ही कते पछुआ जाइ छियै ये? अयो हमरा एके गो काम है, अहाँ सबके टाइम देली आ ओहिसे पहले छी दोसरे कोई के टाइम दे देली, ओहो 10 मिनट घुरिया लेलक। झगड़ा लड़ाई है ना नेता साहब, ई मंगनी में विवाद करे छै। आब अपना ही आयल गेलै, अपना ही ये झगड़ा के केना सही एकदम हम से सही आयल जाओ। हे तेरी। हेलो। हाँ हम ना जल्दी घरे है, दिमाग नाम के कनको चीज ना हबा। जब जाने छी कि हम निकली से घर से बाहर त खरदा पर 10 मिनट पर फोन कर दै छी। हट, रखू फोन। पागल आदमी नहीं तर भरि दिन हम घरे में अहाँ के आंचरा बांध के रहू, हम पर पंचायती नहीं करू। समाज में की इज्जत है से किनको बुझबे नहीं करी छै। हट, लिउ रखू। आ देखिए ना कते जोर जोर से आयो बोली है, गे माय गे फट दर काटि देलकै। हाँ तो कथी कहलो है? वह बात कहलिए, झगड़ा लड़ाई के तो जड़ रे देखबे न करै छियै। सुन भाई, ई झगड़ा हौ ना, ई झगड़ा ना, ई किनुआ झगड़ा हौ। ई रगड़ा है, बल रगड़ा। हाँ। झगड़ो किनिया होय है। अरे झगड़ा किनुआ की झगड़ा तो सात खानदान देखो लोग किनी छै। देखू नेता साहब, उ ओना करते तो हमहूँ ओना करब, बस खलास। ये तू पढ़ल लिखल बा क्या, एना करती तो लोग गूं खाती तो तू गूं चटबे। अरे गूं चाटे के बात नहीं नेता साहब। अच्छा ठीक है, अपने आयल गेलिए तो फैसला आ, करू। रुक रुक रुक। है अहाँ के एक रत्ती दिमाग नहीं हबा? आय एक रत्ती दिमाग हबा कि ना हबा? जब जाने छी कि हम पंचायती में गेल छी, 10 आदमी हमरा इज्जत करी तो रखो कि ना रखो? है हम कुछो ना भूलल छी आई। हाँ घर हमरा भूल याद है कि हमरा घर हबा। रखू फोन। नेताजी बार बार तोरा कोन ऑफिस से फोन आबैया, हाँ? तू नहीं बुझबी रे नेता, तोरे सबके हमरे कय गो 3 गो पंचायती तो खत्म कर देलिए, चौथा नंबर तू हो रहो, खाए के फुर्सत न होइया। हाँ तो कह तो हमर की की बात हो, कह केना कहै छै कह। नहीं तो अब अहाँके तो मालूम भइए गेल दुतरफी बात है ना, तब अहीं फैसला करू। एहिठाम उहे ये जोर जबरदस्ती एहिठाम अब अहाँ नहि फैसला करबै तो कपार फोड़ा फोड़बल होतै। है सुन। नहीं ना, अब हम नहीं माने वाला छियै अब। रे कैला वो नाटाल ठोकै छै, हम छी ना। हाँ। इस चीज के फैसला आइ न होतो त कहिया? परसू भोरे होतो। आ परसू देखला दुनू आदमी के कह दै छियो आइ ऊन जे कहला तो दुनू आदमी के दंड ला। बात बुझली ना हम कथी कहलिए से? हाँ एक बेर और कहू कथी कहली? कहली कि अभी से परसू देखला ना तू बजबी नहीं काका बजतै। हाँ, तो देखला काका हमरा इज्जत करी जा, हमरा पंच मानै छै त तोरा सबके माने पड़तौ ई बात। देखा तो ये ना जे बार बार होतो तो हम बात उचित नहीं मानबो। तो परसू तक ला मुंह में हमहूँ ताला नहीं मार के आबो। रह पड़तो। तो हमहूँ नहीं आबो, तो खून ओना कर देबो तू लोग के। अब खून कर करबल होती तो नहीं होता। देखो तो देखो, है तू पंच के नहीं मानबो? पंच के मानै छी लेकिन उस समय पर वो ना करती तब ना। सुना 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 कहै छी। समझा दो। कहलको नेताजी जब परसू कह देबै हम हाँ। तो कैला ते फफिया तो ठीक है, हम परसू तक ला ठीक रहबै। कम से कम ने- रहबै ना, हाँ, ठीक रहबै। चुप रह, मुंह में ताला। चुप छियो। वाह, है। उ बुढ़वा मान जेतै, तू मानबी ना? हाँ हमहूँ माने ला तैयार छो, लेकिन कह दो उमर से जनियो जाइत के ना भन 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 करे लगी। ओए काका, हाँ। घरे पुत सब कोई के पुतवा सबके समझा दियो ना, भिन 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 करतो, फिर नहीं ना लगा। कोई करते, हम छी ना, कोई ना करते। आ कह दिए तो अपना मदारी के बुढ़िया के दांत ना थू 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 करैत रहे छौ। अच्छा तो वो बात हम कह देब, लेकिन आप परसों फैसला कह देबे ना? अरे कह देबो, परसों कह देबो रे, 2 दिन बड़ी इमरजेंसी काम है। अब ओइ टोला में काल्हि खनी मारा मरोबल भेली दारू के लागी। ए। नेता साहब कह दिया हुनकर बुढ़िया बड़ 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 कर रहे छै। नहीं बजते हो, हम लोग घर के जनजात नहीं मानते। हाँ से तो देखित रहे छी। लड़ाई करऽ लगती तखनिया। ले। अच्छा ठीक है, तो हाँ अच्छा ठीक है, मना लेबे अपना माई के। अच्छा ला प्रणाम। हाँ, प्रणाम, प्रणाम। ना होते। आ ई आबऽ दै छी हम, आ तब ओकरा नतीजा लगेबी, देखी ना। देखै छी अखन तक ले ले। अरे बा, ई चूल्ही तुल्ही नीप नाप के कते एते सवेरे खाना बना लेलियै? हाँ खाली अब चाटक के है। दूरे बा, ई तो कोहने है, आँचो ना बुझाइया फेक फुकाइल। की बात? खाना उना ना बनले अभी देखला? नहीं बनले है। कैला? कैला वो ने नहीं बनबे के मन भेल। ही रे बा, नहीं बनबे के मन भेल तो कथी है? पेट में कथी है? कुछो ना जाते। भाषण ठोकली होय तनी गेला पेट में। हे कैला हमरा दिमाग खराब कर छै अहाँ खाना बनेलिए कैला ने आइ कोन पाबनि है जे खाना ना बनेलिए बड़का पबनी याद हबे किछो दूरे भाई आइ ई कोन पाबनि है आइ तो कोनो पाबनि ना है भाषण से पहले फुर्सत हबे यहाँ के नतगिरी झाड़े से आय घर में कथी है नहीं है से ठेकान हबे नेताजी ओहने बना देने लोग हमरा ओहने लोग वोट दे के जीते ने तो सब दिन उहे सब है तो काम आय घर के काम है हम पूछे छी अहाँके भेल कथी जे एना लहरी छी सीधे कथी के तकलीफ है आय सब चीज तो घर में हेबे करे आ हम भम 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 एनी टाइम रहै छी भिन भिन आयत कैला कथी घर में सब नहीं चीज जाने हेबे छी करे? अब कम में एक के डेढ़ साल के बाद में चुनाव आवे वाला है तो कथी घर में हेबे करे धाने चाउर से भजा है ये कथी भेलै अहाँके आय कथी है काहे कुछ है आइ आइ दिन है आ खबै आब आ खानो ना बनेने हाँ छी तो हुरित रहू तू तोरी के कैला कथी भेलै अहाँके कोन दिन है कथी भेलियै आ कथी कहले रही ओहि दिन हम आके कथी किछो याद नहीं आवे सच के कि जान कोना कर छी नंगटे ना तोरी के है हमरा कुछ याद नहीं है बोलू ने बिसरि जाइ छी एके गो भार है एके गो भार है जे अहीं के बात खाली याद करने रहो हमरा तो पूरे जनता के चीज रही सोचे पड़ी तो उमर के बात याद हबे लेकिन हमर बात याद हबे एकोटा रे बिसरि गेल छी बोलू न कोन बात है हमरा ओहिनो भूख लागल है तीन गो पंचायती का गई हेबे। कहू न कहू न कथी भेला उइसो नहीं करतो उस अखनो तक ला बोली है लाज लगी है दूरे बे उस कथी के कहै छै अहाँ मुड़ी के उस कहै है ये बढ़िया से कहू न उस हम बुझबे न करै छियै तब नेता केना बनि गेलै उस नहि बुझै छै अड़ोसी पड़ोसी के कहै छै कि देवालो के कहना तीन चारि क्लास पढ़ल छियै ओ तऽ हमर प्यारे एहन है जे लोग से वोट हमरा में दऽ देलकै कोनो हम बेसी पढ़ल छियै अरे हमरा से तऽ बियाह के लिए वोटे केलक है हे वोट के बियाह के कोन रिलेशन है वोट अपना जगह पर है बियाह अपना जगह पर है कहू न उस करै छी होइ छी कथी उस सचो ना अहाँके पता तोहर खानदान मरि जाए अहींके आ विश्व- खानदान मरि जाए। तऽ विश्वास भेल अरे हमर बर्थडे नहीं है दूरे बा ई जन्मदिन नहीं मरण है दिन तऽ जन्मदिन कोई याद रखै छै याद रखै छै लोक मरण दिन मरण दिन लोक याद तऽ हमर मरण दिन याद रहत कि नहि तऽ मरबे तहिया ने अभी तऽ जिंदे छै तऽ जाइ छी फसरी लटका अखने कहै छी जे शुभ काम कैला दियौ रसरी लाजो नहीं लगी है ना कहैत दोसर बियाह जन्म कऽ ले। दिन के लागी है तऽ ई पूरे धिधोरा फूकने देह में दिधोरा नहीं फूकिए सुनू ने ओहिनाते गरमा गेलियै भूख लागल हब आ तीन चारि गो पंचैती कैलियै चलू हम अहाँके बर्थडे मना देब चलू आ गिफ्ट गिफ्ट देली एकोटा कहियो ई फर्स्टे बेरी है ना तऽ फर्स्टे बड़ी तऽ फर्स्टे के अहाँके याद ना बताओ कि कोन रात क्या नहीं गेली याद के बात ना है हम तो सीखना ही न छलिए कि जन्मदिन में देबे पड़ी है खाली याद देबऽ के रहती तब ना सुनू ना छोड़ू ना कि दूध तोड़ी के कैला छोट छोट बात के लागी यहाँ रहै छी पूरे तार गाछी जकाँ रहै छी चढ़ल अहाँके लागी छोट है लेकिन हम इहे इहे छोटका छोटका सपना देखले रहै छली आ एहन ओहन आदमी से बियाह ना केने छी नेताजी से बियाह केने छी सोच लू वही दुआरे तऽ एहन हाल हब हमर साथी सब रहे तऽ हम बिसैरो छी कोनो साल तऽ हमर साथी सब याद पड़ि जाए आ ई एकरा 10 दिना गाड़ियो कहले छी तऽ नहीं याद सुनू ना ओना नहीं करू हमरा सुनू ना सुनू ना झूठे फूसे लागे अखन एला फुसला दे केना पूजा बहुत दिन के बाद many many happy return of the day thank you केना यार सब है बड़ निकाह केना छै मोने छी बड़ी टा के गिफ्ट लगेलियै यऽ की कहूँ अहाँके बड मिस करै छी की हमहूँ बड़ मिस करै छली आइयो अहाँके हमर जन्मदिन यादे छलैये बहुत दिन से पैरा पकी रहली लेकिन इंतजार करी रहली है एहि दिन के क्या है के है मामा के बेटा है मन कौन मामा के बेटा है बड़ सुंदर है ये अकेला है न चिन्है छ ठीक है हम छियै जीजा न चिन्है छ ये अहाँके दूल्हा है हाँ ये दूल्हा है केना याद आबि रहली कि नहि हाँ। अहाँ तऽ हमरा बढ़िया लागि रहली एना केला कर छियै नहीं कुछो बतियाओ ना बतियाओ नहीं चल जा। हाँ ई बियाह में नहीं रह दाई बच्ची ना पड़ते ना। हाँ, ई बाहरे पढ़ के लागे बाहरे चल गेल छले त बियाह में कतऽ पढ़ै छा? काठमांडू। तऽ बियाह में आबे के चाही ना, काठमांडू से तऽ चलि अइता। एग्जाम रहे जी। ए, जा। और सब केना है? सब ठीक है। सब ठीक है? हेलो। हाँ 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 छीन ले लियो। हाँ गमछा पकड़ के जो घुमाने रहा। हाँ अरे बा। आ गया। एक मिनट रखा, एक मिनट सुनता। कथी भेल? केले ना फेंक देलिए? कौन मामा के बेटा है ये? ये हाँ छोटका मामा के। छोटका कै गो मामा हो? हैं? ऐसा सुनता कौन मामा के बेटा थी तो? छोटका मामा के। छोटका में छोटका मामा के बेटा थी। सागे सुन, छोटका मामा के बेटा है, छोटका मामा के, छोटका मामा के बेटा है। मम्मी के सुनता छोट छोट ये भर पौधा के सुनता का को मामा है तोहर माता ने एक गो भाई एक गो बहिन हो। तोहर मामा के, तोहर मामा के मार देलक। यही लगी तोरा हमने सहाय रहली बा। करेगा निकाल लियो, निकाल करेगा। आई लगी कोशिश है हमरा। देखबे त सीधे छुरा आई पर से ओइ पर भजा दो। ई है देखी मार दियो के छलवा कथी लगी ये तू लाजो लगी हमरा कहे में, लाजो लगी है। लोग सब सुन जा